मिता यौ, कतऽ अहाँ हरायल रहै छी यौ? अरे सुनू ने, आबू ने जल्दी। है तोरी के दिमाग खराब करि देले। अहाँ आइकाल्हि कतऽ रहै छी, समझ नहि आबै छै कि कतौ लाइन मारि जाइ छै केना यौ? नहि से यौ, भाँज खोज छै केना? काल्हि खुमा गेल रहियै ओहि पछुआर। कोइ कता कोइ पोखरि मारबो कता यौ? हँ यौ। आरो तऽ हमरो के संगो नहि करै छै, असगरे भागि जाइ छियै। ओते छै। तऽ मतलब नहि भेलै। एकटा बात करू ने। हँ, कथी भेल? अहाँ छै ने तऽ अपनो पोखरि दिशा चलबै, ठीक छै? हँ, ठीक छै। मतलब यऽ एक छै ने, अहाँ बीड़ी लए ला, बुझलियै? आ खैनी कतौ तऽ बीड़ी पियऽ पड़तै। पियऽ पड़तै। आ खैनी कखनो बीड़ी तऽ सटि जायत। जायत। तऽ ताहि लए कऽ मतलब खैनी तऽ खाय पड़तै बादमे, तऽ ताहि लए कऽ छै ने अहाँ बीड़ी लए लेब या खैनी। एकदम फास्ट आबू, देखियौ गाड़ी एहिठिना लगल छै। लिअ, ठीक बैठबै छै। दुनू आदमी चलि जेबै ओहि अहाँ कता। चिन्ता नहि लियौ ने, हम बुझलियै? एकदम जल्दी हेलीकॉप्टरो जाउ से फास्ट जेबै। लेकिन फास्ट आबू। फेर ओना अहाँ लाइन नहि मारू, दोकान दोकान मे लाइन नहि ने मारै नहि छै। मारै नहि छै, सएह नहि बात छै। मारै लड़की छै, बुझलियै? तऽ लिअ, एकटा काम करू, जल्दी आबू की। लिअ, ठीक छै, ठीक छै, लाबू। एकदम फास्ट जाउ। हँ, फास्ट लाइन नहि मारू अहाँ, से बात कहि दै छी, नहि तऽ हम अगर पुछि गेलहुँ ओहिठिना तऽ बड़ भीड़ यऽ अहाँके। लिअ, ठीक छै। लिअ, जाइ जाउ। छी, जल्दी आबू। जाउ। तोरे के हमरा कहन छै खैनी ले लो, बीड़ी ले लो। जाइ छियै, कुत्ते टांगे जेबै, घोड़े टांगे आबै जाइ छियै। तोरे के दोकान पर तऽ चलि आबै। मुनी बदनाम होई डार्लिंग तेरे लिए, मुनी बदनाम दोकान होई वाला तेरे पूरे लिए, मुंह मुनी बदनाम अथी करै होई छै। डार्लिंग तेरे लिए। हाँ। तोरे दोकान पर की करै छियै? दोकान पर अहाँ तऽ खूब एन्जॉय लै छलियै दोकान पर। तू हमरा केना तू डिस्टर्ब करे छली? तू कथी ले लेली, बोल? सामान ले आयल छी। कोन सामान ले लेली छी? नमन चूस यऽ। नमन चूस? हाँ। अरे बाप रे बाप, नमन चूस बराबर तऽ तू ही छी आ नमन चूस खेबी तू? चलिया। ओ चलिया। कनिए टाइम लागै छै ने तऽ चोभै लए। के पठेलको, बोल, के पठेलको? घर से ले? हँ, घर से आयल छी। पैसा ला। ई ले। नमन चूस लेबी? हँ, नमन कएटा चूस। चूस लेबी, बोल? एकटा, दूटा, तीनटा। तीनटा? तब जते दए सकै छी। कतेक दए सकै छी ने? हँ। ठीक छै, नमन चूस लेबी? हँ, दिअ ने। ई सब नहि लेबी? स्टिकर वाला छै, देखै छी, चिट्ठा वाला सब छै, जोन मम्मी से पैसा चोरा के लिअ। काल्हि खुमा चोराने रहियै 10 टाका, मारलकै से गप छोड़ि दे। एतऽ धरि चोट लागल छै, एतऽ लागल ओतऽ छै। धरि चोट लागल तोड़ि छौ? देलकै, हँ, डाँड़ तोड़ि देलकै बाबू। ओतऽ नहि ने लगल जिससे छौ? नहि, ओतऽ कहूँ लागतै? नहि लागतै। बुझली? तऽ एतऽ या ने, चलि आबै छै। हम के ओथा छौ? के? भौजी अभी। भौजी? हँ। ए। गाल बड़ी लरम छौ। अरे बाप रे बाप, नमन चूस लेतै, नमन चूस लेतै। और सब देखिन कतेक सामान सब छै, ले ने। फेस वाश छै, साबुन छै, तीन कप, तीन थरी के, की कहै छै, दालि नून सब छै हमर दोकान। बाबू ले, तीनटा मांगले ने रही ना? हँ, तीनिए टा, हँ, ठीके छै। तीनिए टा कहले तऽ तीनटा नहि देबै तऽ कते हँ, देबै? तऽ हम कहलियै चारि पाँच टा कहने छी ने, छोड़ि दे। ए। हँ, कथी भेल? बोलू, कथी लेना कथी छी? तोरा लग जिसके मन करै छै। जिसके तऽ मन करै छै। फेर आबिए काल्हि की? हँ, ले, ठीक छै। एबी ना? हँ, ओके, लाबो, हँ। एबी ना? नहीं तऽ मारबो। ले आबो। हम फेर एबै, फेर से हम काबिए ना ओतऽ से अलगे से कहिया भौजी यै। हँ। के ने दोकानमा आइ नहि ने नाच करै छै भौजी यै, से कहियो अलगे से। ठीक छै, ठीक छै। हमर मूड खराब कर दै छै तू। चलि एलियै मिता? हँ, चलि आबू। कते लेट लगलियो, केना बात जाइए तोरी? अखन हम गाड़ीमे सुति रहलियै, तब तक आके इंतजार करि कऽ दिमाग खराब भए गेल है तोरी। जल्दी लाबू, चलू। ओ तऽ फोन पर फोन करै छै तोरी, अहाँ बुझै नहि छियै बात। भौजी रहै कन्या की? ए, भौजी छल ताहि लए कऽ भए गेल, अहाँ लागि गेल छलियै। केना लाबलियै की? कहाँ यौ खनी, कतऽ रखली नुका कऽ? रुकू, रुकू, निकालै छी, रुकू। लाबू जल्दी, नुकबऽ पड़तै, फेर ओ देख जायत ने। ए, तोर की लए लेलियै? अहाँ ई की लेलियै यौ? ई लालीपॉप लाली चोपबै ओहि ने। हँ, चलू ने, महार पर बैठ कऽ बैठल रहबै, चोभैत। है तोरी कहाँ दिमाग खराब कर दिया। अहाँ की कोनो खैनी लए कऽ आबू या बीड़ी? कहलियै मतलब बीड़ी पहिले पीबै, अगर खैनी सटि गेलै ने मतलब यऽ, तकर बाद चलतै। अहाँ की करि देलियै से छाया? ई तऽ लालीपॉप लाली चोभै वाला चॉकलेट, एकरा चोपबै ओहि ने, अगर काम नहि छै बिल्कुल। के छल दोकानमे? दोकानमे कहलियै तऽ भौजी। वएह अहाँ रोमांटिक वएह भूलि कहलकै। गेलियै ने, इएह अहाँके मतलब बड़ा गलती छै। अहाँके बादमे अहाँके शादी करि देब, अहाँ कहबै जाउ, तऽ अहाँ की कहबै? हम भूलि गेलियै कनिया हमर कोन छै ने, ककरो पकड़ि लेबै। नहि। है तोरी, चेंज करि कऽ आबू जल्दी। ले, ठीके छै, लिअ। एकदम तो दिमाग खराब करके अहाँ छोड़ि देलियै। तखन बैठल फेर वएह काम करै। जल्दी, की कहलियै से सुनू ने। हँ। भूलि तऽ नहि ने गेलियै? नहि, आब याद छै। की कहलियै आब कहियौ तऽ। सेट करि देलियै। की कहलियै कहियौ तऽ, कथी कथी लेबै अहाँ? फिरा लेबै। हाँ। बीड़ी लेबै खैनी लेबै। वेरी गुड, जल्दी जाओ जल्दी, बहुते फोन आबै छै की। डार्लिंग तेरे भौजी। लिए। कोना छै? लाल गुलाबी लाल गुलाबी चल सरापी रे। ये भौजी है, फेर तू चले रे। ई नहि लेबै की कनिया खैनी या बीड़ी लेती? ए छोड़ा हाँ। छी, एक रत्ती का एक फीट आ खैनी आ बीड़ी पे भी तू नहि हौ छै ने हमर पड़ोसिया, ओ वएह कहलियै कि से जो अहाँ। ई नहि लेबही तब? नहि लेबै ई तऽ। चला छी एक रत्ती का आ पीबी बीड़ी लेबी आ खैनी लेबी? हाँ नहि हम नहि पियै छियै। नहि पियै छी तऽ केकर साथी ले लेली तू? से हमर साथी छै ने तऽ भाभी। साथी नहि छै। तऽ आब हम के छै? फिरता ना, आब हम फिरता ना करबो, आब एहन दिन से नहि करिहे ना। हम नहि फिरता ठीक नहि छै लै ठीक छियै हम। छै। से हम पहिने कहि दै छियौ, हम हमरा डिस्टर्ब करे लागै छै बार बार। भौजी तऽ नहि छौ, नहि छौ। ई ककर दोकान छै थाहा छ? केकर? हमर भाय प्रमोद यादवके छी। एहिमे हरेक चीज भेटै छै, फेस वाश देखी, दबाई गोटी चटपटी देखी, तेल साबुन मर मसाला सब भेटै छै। आब एही दोकानमा आबिह, एही कन्ट्याक्ट करिह, बुझली ना? ले बीड़ी मात्रे छौ, खैनी वरा गेल छौ, काल्हि देबो हेतौ ना? ठीके छै। ले तऽ ले तऽ, आबैत रहिए की? हँ आबिते रहबै, जाइते रहबै। चलिए मिता। हाँ। एबरी पक्का सामान लए के गेल छियै ने? हाँ, पक्के। देखबो पहिले तकर बाद। हैया। बीड़िए टा खैनी कहाँ छै फेर? खैनी नहि रहै दोकानमे, सटि गेल रहै। ई सेट नहि देतै। चलू बादमे लए के जेबै, अहाँ पहिले गाड़ी बैठू चलू। ठीके ई छै, राखि लिअ चलू। तऽ अहाँ अपने लए राखू काम पहिले। चलिए हम। जल्दी बैठू, आबू बैठू, चल बैठ रहो। भेल चलल जाओ। नहि रुकू रुकू। भेलै, चलि दियै तऽ। चलू।